नमस्कार, स्वागत अछि अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल आदित्य आर्ट्स क्लास में। तो हम एगो नया क्लास लऽ कऽ हम आबि गेलहुँ हन। आदित्य आर्ट्स क्लास में तो हम एगो नया क्लास लऽ कऽ हम आबि गेलहुँ। 2019 के मॉडल सेट बिहार बोर्ड के तरफ से जारी कयल गेल मॉडल सेट अछि। अहाँ सब जल्द से जल्द जुड़ि जाउ, लाइव आबि जाउ, अपना दोस्त में, मित्र में, ग्रुप में हर जगह शेयर कऽ दियौ, जाहिसँ हुनका सबके पता चलि जाय कि अहाँके क्लास प्रारम्भ भऽ गेल अछि। यानी भाई ई अछि 2019 के मॉडल सेट जे बिहार बोर्ड के तरफ से जारी कयल गेल मॉडल सेट अछि। ठीक छै, तऽ जल्द से जल्द अहाँ सब लाइव जुड़ू। अहाँ सबके संख्या अखन बहुत कम अछि। चलू तऽ क्लास हम प्रारंभ करब। एहिसँ पहिले अहाँ सब जल्द से जल्द अपना मित्र में, दोस्त में, ग्रुप में हर जगह शेयर करियौ, जाहिसँ सबके पता चलि जाय अहाँके मैथिली क्लास पुनः प्रारंभ भऽ गेल अछि। काल्हि थोड़ा लेट भेल, चलू मुदा हम क्लास लऽ कऽ आयल छी। जानबे बिहार बोर्ड के तरफ से जारी कयल गेल हरेक मॉडल सेट अहाँ एग्जाम के दृष्टिकोण से बहुत महत्वपूर्ण अछि। एहिके लेल अहाँ सबके हम मॉडल सेट करवा रहल छी 2019, 20, 21, 22, 23, 24, 25। ठीक छै, अहाँ सबके एक एक मॉडल सेट करवा देम, ताहिसँ एगो ना एगो क्वेश्चन अहाँ कतहु से नहि छूटि सकै छी। पूरा 100 के 100 अहाँके जे लाइव क्लास अहाँ सब देखबै इएह मे से अहाँके पूरा के पूरा मिल जायत। चलू बहुत बढ़िया, तऽ अहाँ सब लाइव जुड़ल छी। Nidhi, Manish and Om Prakash, Bablu Yadav, S K editor boy, Kiran Singh, चलो, और M D Imran, Suresh Pandit, hello sir, hello, Ajit Kumar, M D Dilsher, Kiran Guruji, हम कुछ अच्छा चलो कोई बात नहीं, क्लास कऽ लिअ, जरूरी नहि छै सही नहि नहि यूज करै छी तऽ कोई बात नहि, क्लास करू, जरूरी नहि छै शेयर करबाक। द्रौपदी, चलो मधुबनी से, गुड इवनिंग रोशन कुमार यादव। चलू तऽ क्लास के प्रारंभ कऽ रहल छी और देखियौ आइ के फर्स्ट क्वेश्चन की अछि से 2019 में जे बिहार बोर्ड जारी केने रहे मॉडल सेट। पहिल क्वेश्चन, नूतन स्वर रचिता छथि, नूतन स्वर रचिता छथि। ए में अहाँ कुमार गंगानंद सिंह, बी में पंडित गोविंद झा, सी में अछि अहाँके मनमोहन झा, डी में अहाँ जगदीश चंद्र झा। अहाँ सब जल्द से जल्द जवाब देने के प्रयास करू और साथ साथ अहाँ सब जवाब जरूर दियौ। ठीक छै, तऽ देन भाई एक के अहाँ सबके जवाब आबि रहल अछि नूतन स्वर के रचिता छथि पंडित गोविंद झा। एकदम अहाँ सबके जवाब एकदम परफेक्ट अछि, बहुत बढ़िया। अनिकेत, अंकित, नीतीश, द्रौपदी, अजीत, चलो बहुत बढ़िया। एक के अहाँ के आंसर भऽ जायत की भऽ जायत यौ बी, यानी कि पंडित गोविंद झा। नूतन स्वर कविता रचनाकार के छै तऽ अहाँ के पंडित गोविंद झा, बहुत बढ़िया। निधि, अजीत, मनीष, चलो बहुत बढ़िया अहाँ सबके जवाब आयल। दोसर क्वेश्चन अछि अहाँके, उठा कृषक रचनाकार के छै, उठा कृषक रचनाकार के छै? सोमदेव, ललित, गोविंद दास, लालदास। 2 नंबर क्वेश्चन, उठा कृषक रचनाकार के छथि? चलो जानबै तऽ उठा कृषक रचनाकार अछि अहाँके सोमदेव, कथी? सोमदेव, यानी कि अहाँके आंसर के भऽ जेतै ए भऽ जायत। चलू बहुत बढ़िया। 3 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, सरस संगीत रचनाकार अछि, सरस संगीत रचनाकार के अछि? गौरीकांत चौधरीकांत, राजकमल चौधरी, प्रभास कुमार चौधरी, हर्षनाथ झा। ठीक छै, चलू। Phool Kumari, hello sir ji. Suresh Pandit, M D Alam, Nitish, Neetu Kumari, hi sir. Neetu Thakur, Gaurishankar, Raju, birthday हो गया सर। हाँ बर्थडे हो गया, बहुत अच्छा से हुआ बर्थडे, नहीं केक रखा हुआ है कोचिंग पे, आके खा लेना। अमन कुमार, चलो। तो सरस संगीत रचनाकार के छथि? तो 3 के जे अहाँ के आंसर भऽ जायत कथी? ए, एकदम राइट, गौरीकांत चौधरीकांत। चलू बहुत अच्छा। चलू देखै छी क्वेश्चन नंबर 4, मनुखक जीवन रचिता छथि। मनुखक जीवन रचिता के छथि? जगदीश चंद्र झा, परमेश्वर झा, गोविंद झा या मंतेश्वर झा? 4 नंबर क्वेश्चन। तो 4 के जवाब सबसे पहले निधि कुमारी, 4 के डी, वेरी गुड, बहुत अच्छा। आरती निधि, चलो बहुत बढ़िया, अहाँ सब जवाब अछि एकदम Manteswar Jha the right answer, यानी कि डी भ जायत। 5 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, सीमंतनी कोन विद्या रचना थिक? गद्य, पद, बताइयो, बहुत आसान छै, दू में से भऽ जेतै ने। सीमंतनी कोन विद्या रचना थिक? तो 5 के अहाँ सबके जवाब एकदम से आबि रहल अछि गद्यक विद्या थिक, यानी कि भऽ जेतै ए भऽ जेतै। चलू बहुत बढ़िया, thank you so much Aarti. और इतने है नहीं तो वैसे भी है न, कल से ही बहुत सारे बेस्ट विशेष सब बच्चों की तरफ से आ रहे हैं, बहुत सारे मेरे मित्र मेरे दोस्त, सबको दिल से बहुत सारी शुभकामनाएं, ढेर सारी बधाई, प्यार, इतने सारे बेस्ट विशेष के लिए। चलो नेक्स्ट क्वेश्चन नंबर 6 छै अहाँके, doctor sir C V Raman के रचना अछि। Chandrakala Kumari, happy birthday Guruji, thank you so much. Chandrakala Kiran, happy birthday Guruji, thank you Kiran. Nidhi Kumari sir fast कीजिए, जरूर जरूर फास्ट करेंगे, थोड़ा बच्चों का प्रियांश नहीं क्रियांश है, प्रियांश बाबू नहीं है, क्रियांश बाबू है। राजू हैप्पी बर्थडे सर, चलो राजू बहुत बहुत धन्यवाद तुमको भी। तो 6 नंबर क्वेश्चन है अहाँके, doctor sir C V Raman रचना अछि, हिनका बारे में की लिखने चाहिए? तो भाग्य नारायण झा के भाग्य नारायण झा जी। चलो चलो चलिए क्वेश्चन नंबर 7 के देखियो, मनमोहन झा के रचना अछि। मनमोहन झा के रचना अछि रूना, करुणा, अधोगति, सोहर। मनमोहन झा के रचना में से कौन छी? तो रूना। कथी हो? रूने भऽ जेतै ने? सर फास्ट कीजिए, जरूर, जरूर, जरूर। नहीं था, कोई बात नहीं किरण। एनीवे आरती कुमारी, चलो सबको बहुत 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 सारा प्यार, बहुत सारा आशीर्वाद, बहुत सारा thank you. Okay, इतने ढेर सारे विशेष के लिए। नेक्स्ट 8 नंबर क्वेश्चन, कुमार गंगानंद सिंह रचना अछि। कुमार गंगानंद सिंह रचना अछि राष्ट्रीय एकता के महत्व, मनुखक जीवन, विचित्र प्रेम या सीमंतनी। 8 नंबर क्वेश्चन जी। तो कुमार गंगानंद सिंह के जे रचना अछि अहाँके राष्ट्रीय एकता के महत्व, 8 के आंसर ए भऽ जायत। खुशबुद्दीन मधुबनी से हो, हम दरभंगा से हैं। आगे डॉक्टर सर गंगानाथ झा रचना अछि। डॉक्टर सर गंगानाथ झा रचना अछि तीव्र गति, अधोगति, साँच, अच्छा चानिक तितली या सीमक लत्ती। Nidhi Kumari happy birthday sir, thank you Nidhi. लिजन दिलखुश, सर अच्छा अकेले अकेले खा लिए नहीं, बच्चों भी थे वहाँ पे प्रेजेंट, सब बच्चों के साथ में हम बर्थडे सेलिब्रेट किए हैं ना। वहीं पे बहुत सारे मेरे प्यारे बच्चे बच्चे जो भी थे वहाँ प्रेजेंट थे, सबके साथ मिल करके बर्थडे मनाया, ऐसा नहीं जो अकेले अकेले बर्थडे मना लिए। चलो तो 9 के अहाँ की बोलते बी अधोगति। 10 नंबर क्वेश्चन है अहाँ के, कुसुम वंदना रचिता छथि। कुसुम वंदना रचिता के रचनाकार के छथि? गोविंद दास, कुमार गंगानंद सिंह, हर्षनाथ झा के सोमदेव। तो 10 के अहाँ के आंसर भर के गोविंद दास। 11 दीर्घायु शब्दक अर्थ होइत अछि। दीर्घायु शब्दक अर्थ होइत अछि कथी? दीर्घायु, कम आयु वाला, बेसी आयु वाला, मध्य आयु वाला की उपयुक्त कोनो नहीं। दीर्घ मतलब जानै छी बेसी आयु वाला के की कहल जाइ छै? दीर्घ आयु, यानी बेसी आयु वाला के। आ जतऽ लिखल रहत अल्प आयु यानी कि कम आयु वाला। अतऽ की अछि अहाँके दीर्घ आयु शब्दक अर्थ होइ छै बेसी आयु वाला। 11 के अहाँके बी भऽ जायत, कथी? बी। ठीक, निधि 11 के सी नहीं हेतै यौ, बी भऽ जायत अहाँके बेसी आयु वाला, ना कि मध्य आयु वाला, ठीक छै। अगर अल्प आयु रहते रहे तऽ की हेतै रहे ए, मुदा की छै अहाँके दीर्घ आयु अहाँके भऽ जेतै बेसी आयु वाला। नेक्स्ट 12, हाथी दांत कोन विद्या रचना थिक? अल्प संग्रह, कविता, एकांकी, नाटक। हाथी दांत कोन विद्या थिक? तऽ अहाँ की छियै? एकांकी। कथी? एकांकी। नेक्स्ट, कोई बात नहीं, अब तऽ अहाँ क्वेश्चन याद रखबै। 12 नंबर क्वेश्चन, हाथी दांत, अच्छा 12 भऽ गेलै ने। 13, रूनाक पति के नाम की रहे? रूना के पति के नाम की छलै? महादेव सिंह, अश्विनी कुमार, चंद्रशेखर झा, राघवेंद्र। सब जानै छी कि रूना पति के नाम की रहे? चंद्रशेखर झा। की यौ? चंद्रशेखर झा रहे ने। चल बहुत अच्छा। क्वेश्चन नंबर 14 अछि अहाँके, भाग्यनारायण झा रचना अछि। भाग्य नारायण झा के रचना में से कोन छै? मनोरथ, सोनक ममता, प्रदेश या उपयुक्त सब? काहो 13 नंबर पर। वाह, तखन से कतऽ छलहुँ अहाँ सब? अखन लाइव एलहुँ हन। कोमल करिश्मा। चलू, तऽ भाग्य नारायण झा के रचना अछि एहिमे से कोन छै? क्वेश्चन नंबर 14, तऽ मनोरथ, सोनक ममता, परदेश सब हिनके छियै, भाग्य नारायण झा के। 14 के अहाँके आंसर डी भऽ जायत। वेरी गुड, बहुत अच्छा। 15 नंबर क्वेश्चन, आनन हेम सरोहो भास, सौरभ श्याम भ्रमर मिलू पास, कोन पदक पांति अछि? आनन हेम सरोहो भास, सौरभ श्याम भ्रमर मिलू पास, कोन पदक पांति अछि? बताओ। कोई बात नहीं। विद्यापति वंदना, कुसुम वंदना, बाल लीला या सरस संगीत? तऽ 15 के जे अहाँके आंसर भऽ जेतै कुसुम वंदना। यानी ई जे पंक्ति छै अहाँके कुसुम वंदना पाठ से लेल गेल अछि। चलू बहुत बढ़िया, 15 के अहाँ सब बता रहल छी बी। 16 छै अहाँके, बजैत बाजन विविध विविध गवित गुणिक समाज, पहुँचला मिथिला नगर सैन्य सहित महाराज, कोन पदक पांति छियै? ई तऽ सबके पता हैत, आ मधुबनी से जे छै हुनका सब तऽ आओर बढ़िया से पता हैत। भारती कुमारी प्रणाम शेयर। तऽ बाजी, हाँ, बाजित बाजन विधि विविध विविध गावित गुणिक समाज, पहुँचला मिथिला नगर सैन्य सहित महाराज, कोन पदक पाती छी? 16 के बचता अहाँके जानकी परिणय के। कथी के? जानकी परिणय, यानी कि 16 के डी the right answer. 17, Maithili, अच्छा एम डी आलम, अच्छा पार्टी कब दीजिएगा? मतलब अरे कोचिंग में आज शाम में तो पार्टी चल रहा था, आए नहीं क्यों? आना चाहिए था, हम तो सब बच्चों को बोले थे शाम में आओ, आराम से पार्टी होगा, पार्टी हुआ। 17 नंबर क्वेश्चन, मैथिली, अच्छा आबुथ पुनः रस रंग वन मंगल रचाबुथ। विकास बिरला, भाई नाम क्या क्या रखे हैं बताओ। चलो 17 के बजे अहाँके ई पाठ जे अछि अहाँके चरण तल में पड़ल बिहल लाज, अच्छा कोन पदक पांति छी? तऽ आवाहन के। 17 के डी। 18, घटि गेल जखन ओ सत्यक बल, बढ़ि गेल भयंकर दानव दल। ध्यान दियौ, 18 नंबर क्वेश्चन छै अहाँके, घटि गेल जखन ओ सत्यक बल, बढ़ि गेल भयंकर दानव दल, सुनी जन कद्रन करैत सन सन, कोन पदक पांति छी? 18 नंबर, नूतन स्वर, बाल लीला, आवाहन की सोहर? बताइयो 18 नंबर क्वेश्चन के जी। यानी घटि गेल जखन ओ सत्यक बल, बढ़ि गेल भयंकर दानव दल, सुनी जन कंद्रक करैत सन सन, कोन पदक पांति छी? तऽ अहाँ 18 के बजते ए, यानी कि नूतन स्वर के छियै, बी बाल लीला के, सी आवाहन के, डी सोहर के। हम नूतन स्वर लऽ कऽ एलहुँ। सर समझ नहीं आता है, का नहीं समझ में आता है बताइए तो। सर पता नहीं है, कोई बात नहीं। यानी भाई 18 के अहाँके आंसर भऽ जायत ए, यानी कि नूतन स्वर लऽ कऽ हम अयलहुँ। 19 नंबर, सरस संगीत में कौमुदी के अभिप्राय अछि आकाश सँ, चंद्रमा सँ, तरेगन सँ कि चांदनी सँ? 19 के जे अहाँके आंसर भऽ जायत ध्यान देबै चांदनी सँ। 20 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, राजकमल चौधरी के मूल नाम की रहे? राजकमल चौधरी के मूल नाम की रहे? तो मणिन्द्र नारायण चौधरी, यानी कि बी भऽ जायत। की 21, दुख के पर्यायवाची शब्द की होइ छै? दुख के पर्यायवाची शब्द शेष, अनुग्रह, पीड़ा की हेतै? तऽ दुख के पर्यायवाची शब्द जे अहाँके भऽ जेतै पीड़ा। की भऽ जेतै? पीड़ा। 22 नंबर, दया के पर्यायवाची शब्द की भऽ जायत? दया के पर्यायवाची विषाद, खेद, करुणा, खंग। यानी यौ तऽ दया के पर्यायवाची शब्द अहाँके की भऽ जेतै? तऽ करुणा, यानी कि सी the right answer. 23 number, पानी के पर्यायवाची शब्द की भऽ जेतै? पानी के पर्यायवाची। क्रेजी 1018, हेलो सर कैसे? एकदम मस्त। तब फटाफट Draupadi, Nidhi, Roshan, Ajit, MD Alam, crazy boy, Draupadi, Karishma, MD Imran. तो जवाब दियौ फटाफट। पानी के पर्यायवाची 23 नंबर क्वेश्चन अछि अहाँके सामने में जी। की बात? पानी के पर्यायवाची जल। बहुत बढ़िया, एकदम मस्त जवाब। मनीष आराम से सो। अहाँ अहाँ तऽ के भिनसरे में के 10 बजे उठम कोचिंग समाप्त भेला के बाद। घोड़ा के पर्यायवाची शब्द अछि रेवती, अश्व, द्विज, गौ। घोड़ा की बोलते अहाँके? घोड़ा के पर्यायवाची अश्व भऽ जायत, यानी कि बी the right answer. 25, आकाश के पर्यायवाची शब्द होत गगन, अनल, आमोद, अक्षी। 25, 25 के आकाश के पर्यायवाची शब्द की बजतियो? अहाँके गगन भऽ जेतै। 26 नंबर क्वेश्चन है, इच्छा के पर्यायवाची शब्द अछि शेष, अभिलाषा, निःशंक, विलास। 26 के इच्छा के पर्यायवाची यानी समानार्थी बता सकै छी। इच्छा के पर्यायवाची की भऽ जेतै अहाँके अभिलाषा। की भऽ जेतै? अभिलाषा the right answer. 25 के भऽ गेलै 26 के, यानी कि बी भऽ जायत अहाँके। 26 के बी the right answer, यानी कि कहै छै इच्छा हमर जागृत अछि, यानी हमर अभिलाषा अछि जे आइ एना होबाक चाही। प्रवीण, अंजलि, नीतीश, अजीत, चलू बहुत बढ़िया, अहाँ सब फटाफट जवाब दियौ। 27 अछि अहाँके, आस्तिक के विपरार्थक शब्द अछि। आस्तिक के विपरार्थक शब्द स्वास्तिक, नास्तिक, राक्षस या सुर। 27 नंबर, तऽ आस्तिक के बचते अहाँके नास्तिक। चलू मनीषो के एकदम जवाब सही। आस्तिक के नास्तिक। 28 नंबर क्वेश्चन छै अहाँके, उत्तम के विपरार्थक शब्द होइत अछि। उत्तम के विपरार्थक कम, श्रेष्ठ, अधम, छोट। 28 नंबर क्वेश्चन जी की बोलते? उत्तम के अधम, उल्टा यानी विलोम पूछि रहल अछि अहाँके। तऽ उत्तम के विपरार्थक शब्द की भऽ जेतै अहाँके? अधम। 29 नंबर, कृतज्ञ के विपरार्थक शब्द होइत अछि। कृतज्ञ के विपरार्थक शब्द कृतघ्न, उपकार, परोपकार की होतै? 29 नंबर क्वेश्चन, 29 की होतै? कृतज्ञ के कृतघ्न, यानी कि ए भऽ जायत। वेरी गुड, बहुत अच्छा अजीत, एकदम सही जवाब अछि अहाँके 29 के ए। निधि कुमारी 29 का, वेरी गुड, बहुत अच्छा। नेक्स्ट 30 नंबर क्वेश्चन, क्रोध के विपरार्थक शब्द होइत अछि। क्रोध के विपरार्थक यानी कि विलोम। क्रोध के उल्टा की हेतै? क्षमा, रोष, कोप, अमर्ष। ध्यान देबै क्रोध के की हेतै? विलोम, क्षमा। 30 के अहाँ की भऽ जेतै यौ? विपरार्थक पूछि रहल अछि निधि, तऽ अहाँ बता रहल छी कोप। कोप तऽ इएह भेलै, ओहिके समानार्थी भऽ गेलै क्रोध के। रोषो समानार्थी भेलै, अमर्ष भी समानार्थी भेलै, मुदा विपरार्थक यानी कि विलोम अहाँ सब पूछि रहल अछि, तऽ क्रोध के उल्टा भऽ जेतै अहाँके क्षमा। 30 के अहाँके आंसर भऽ जेतै ए। 31 नंबर क्वेश्चन, कृत्रिम के विपरार्थक शब्द होइत अछि। कृत्रिम के भौतिक, लौकिक, प्राकृतिक, नैसर्गिक। 31 जी, तो कृत्रिम के की भऽ जेतै? वेरी गुड, ममता अभी आई है देखो, यानी कि 31 क्वेश्चन में। चलो बहुत बढ़िया। सॉरी सर, तऽ कृत्रिम के विपरार्थक शब्द की भऽ जेतै अहाँके प्राकृतिक। चलू बहुत अच्छा, एकदम सही सही जवाब। खुशबुद्दीन मधुबनी से, लीजेंड दिलखुश, संदीप गौरीशंकर, सूरज अररिया, अंजलि कुमारी राजू। चलू बहुत बढ़िया। तऽ कृत्रिम के विपरार्थ की बचता अहाँके प्राकृतिक, यानी कि सी the right answer. 32 number question देखेंगे। क्वालिटी बढ़ा लीजिए अपने मोबाइल में, यहाँ तो बहुत अच्छा से दिख रहा है। 32 खल का विपरार्थक शब्द होइत अछि। खल के विपरार्थक शब्द दुर्जन, दुष्ट, धूर्त, सज्जन। 32 नंबर क्वेश्चन, खल के विपरार्थक की बजते हो? दुष्ट, धूर्त, सज्जन। हम्म खल के विलोम भऽ जेतै अहाँके दुर्जन, ए भऽ जायत। 33 अछि अहाँके घर के विपरार्थक शब्द होइत अछि। घर के विपरार्थक शब्द बाहर, आलय, शाला, सदन। 33 के क्वेश्चन देखियौ, 33 के। तऽ घर के की भऽ जेतै? उल्टा बाहर, यानी कि 33 के अहाँके आंसर ए भऽ जायत। 34 अछि अहाँके जाग्रत के विपरार्थक शब्द होइत अछि। जाग्रत के विपरार्थक जागरण, सुप्ति, सुसुप्त या सुप्त। 34 के तऽ जाग्रत के की भऽ जेतै? विपरार्थक यानी विलोम पूछि रहल अछि। जागरण हेबे नहि करतै। जाग्रत, जागरण तऽ यानी कि समानार्थी भऽ जेतै, अहाँके भऽ जेतै सुप्त भऽ जेतै, यानी कि डी भऽ जायत। डी the right answer, जाग्रत के उल्टा जागरण, ई सब अहाँके समानार्थी भऽ गेलै। 35 उच्चारण के संधि विच्छेद करू। उच्चारण के संधि विच्छेद, 35 नंबर क्वेश्चन। उतजोर चारण, उतो जोर चारण, उच्च जोर चारण या उता धन चरण। 35 के, 35 के जी। तऽ 35 के जे अहाँके आंसर की भऽ जेतै? उच्चारण के संधि विच्छेद, तऽ उत जोर चारण, यानी कि भऽ जेतै अहाँके ए भऽ जायत, ए। 36 रामायण के संधि विच्छेद करू। रामायण के रमा जोर अयन, राम जोर अयन, रामः जोर अयन या रमो जोर अयन। 36 के, 36 नंबर क्वेश्चन। तऽ राम जोर की भऽ जेतै? 36 के। रामायण के संधि विच्छेद, राम जोर अयन। वेरी गुड, बहुत अच्छा। यानी कि जे बता रहल छी बी एकदम हुनक सही अछि, राम जोर अयन। 37 नमस्कार के संधि विच्छेद अछि। नमस्कार, नमस जोर कार, नमः जोर अस्कार। बहुत आसान छै 37 नंबर क्वेश्चन के। तऽ की बजतै? नमस्कार के नमः जोर कार, नमस्कार। स्वागत अछि अहाँ सबके अपन YouTube channel Aditya arts class में। चलो बहुत बढ़िया। तऽ 37 के बजतै अहाँके सी, नमः जोर कार। चलो द्रौपदी 37 के अहाँ ए बता रहल छी, नमस जोर कार। 37 के अहाँके भऽ जेतै सी, नमः जोर कार। चलू 38 निश्चय के संधि विच्छेद करू। निश्चय के संधि विच्छेद करू। निस जोर चय, निस जोर सचय। बताओ 38 नंबर क्वेश्चन। तऽ निह जोर चय, निश्चय, यानी कि 38 के अगर संधि करबै निश्चय के, निह जोर चय, निश्चय। 39 निष्कपट के संधि विच्छेद करू। निष्कपट के संधि विच्छेद करू। कथी के? निष्कपट के, निह जोर कपट, निस जोर कपट, निह जोर कपट। बताइयो 39 के निष्कपट के। तऽ 39 के देखै छी के जवाब दै छी सबसँ पहिले 39 के। ममता 38 पर छी अहाँ, द्रौपदी 38 के बता रहल छी। 39 के निधि सिंह सबसे पहले 39 के। वेरी गुड, बहुत अच्छा। अजीत 39 के, ममता सिंह 39 के। डी, डी नहीं होते ममता, ए होत अहाँके निह जोर कपट, निष्कपट the right answer. ठीक छै, निष्कपट के संधि करबै तऽ निह की नी धन कपट, निकपट यानी कि निष्कपट। 40 निरोग के संधि विच्छेद करू। निरोग के 40 नंबर क्वेश्चन जी, निरोग के संधि विच्छेद करू फटाफट फटाफट। 40 नंबर क्वेश्चन, निह जोड़ रोग, नी प्लस रोग, निरा प्लस धन, निह प्लस अध्ययन। निरोग के संधि विच्छेद करू। 40 नंबर क्वेश्चन तो की बजते अहाँ के 40 के एकदम सही सही। द्रौपदी सबसे पहले 40 के ए, निधि 40 के ए, संदीप 40 के ए, करिश्मा कमल 40 के, मनीष एंड ओम प्रकाश 40 के, सब Gaurishankar, M D Imran, Nidhi, M D Alam, Sachin, एकदम वेरी गुड, बहुत अच्छा। निहजोर रोग, निरोग। 41 निर्धन के संधि विच्छेद करू, निर्धन के संधि विच्छेद करू। निर्जोर धन, निहजोर धन, निरा प्लस ओग, निरो प्लस ग। 41 41 नंबर क्वेश्चन, निर्धन, निह प्लस धन, यानी कि 41 के बी the right answer. चलिए नेक्स्ट है 42, यशोधरा के संधि विच्छेद करो, यशोधरा के संधि विच्छेद। यश प्लस ओधरा, यशोह प्लस धरा, यशः प्लस धरा, यशः प्लस धारा। 42 42 यशोधरा, यश प्लस धरा, यशोधरा, बताइए यशः प्लस धरा। यशोधरा, यशः प्लस धरा, यशोधरा। चलो बहुत अच्छा, 42 के आपका आंसर जो हो जाएगा प्यारे बच्चे डी, यशः प्लस धरा, यशोधरा। 43 संस्कार के संधि विच्छेद करो, संस्कार के संसजोर कार की संस्कार के 43 के 43 के तो समजोरकार संस्कार, यानी कि आपके डी भ जाते हैं। 44 नागरिक शब्दार्थ होते, नागरिक शब्दार्थ नगर में रहनिहार, नरक में रहनिहार, गांव में रहनिहार कि विदेश में रहनिहार। यानी 44 नंबर क्वेश्चन चाहे के नागरिक के शब्दार्थ होते की होइ छै यो, नगर में रहे वाला कि नरक में कि गांव में, बताओ ए में की छै नरक, नगर में, बी में नरक में, सी में गांव में, डी में विदेश में। नागरिक के शब्दार्थ होते अहाँ के। चलो बहुत अच्छा, गुरुशंकर 44 के ए, करिश्मा 44 के ए, द्रौपदी 44 के, अलका कुमारी 44 के ए, लीजेंड दिलकुश 44 के ए, अजीत ममता 44 के, वेरी गुड, बहुत अच्छा। अहाँ के ए भ जेतै नगर में, यानी कि नागरिक के शब्दार्थ होइ छै नगर में रहनिहार। 45 45 नंबर क्वेश्चन, सरियाती शब्दार्थ होइत अछि, सरियाती के वर पक्षक लोग, कन्या पक्षक लोग, ए में की छै वर पक्षक लोग, बी में कन्या पक्षक लोग, सी में कृष्ण पक्षक लोग, डी में शुक्ल पक्षक लोग। सरियाती शब्दार्थ की होइ छै 45 नंबर क्वेश्चन। तेना सरियाती एगो होइ छै बरियाती, जे दुल्हा तरफ से जाइ छै ओकरा की कहबै बरियाती, जे दुल्हिन तरफ से रहै छै ओकरा की कहबै सरियाती। सरियाती शब्द के अर्थ की होइ छै कन्या पक्षक लोग, यानी कि 45 के बी the right answer. 46 अस्पृश्य के शब्दार्थ होइत अछि, अस्पृश्य के शब्दार्थ होइ छै दृश्य, अछूत, स्रोत, अच्छा शुद्ध, स्पर्श। तऽ 46 के जे अहाँ के आंसर की भऽ जेतै 46 के जी, अस्पृश्य के शब्दार्थ होइत अछि। 46 के यानी की बतै अस्पृश्य के अछूत भऽ जेतै, यानी कि बी भऽ जायत। 43 दांत पीसब के अर्थ की होइ छै, दांत में पीड़ा, तमसायब, दांत निपोरब, उपरोक्त सब। दांत पीसब के अर्थ की भऽ जेतै फटाफट कमेंट करू। 47 नंबर क्वेश्चन, दांत पीसब के अर्थ होइ छै अहाँके तमसायब। देखियौ गुलनाज परवीन अभी आए हैं, बताओ प्रियांशु कुमार वर्मा अभी जोड़े हैं ये लोग। दांत पीसब के अर्थ की भऽ जेतै अहाँके तमसायब, कथी तमसायब। 49 48 नंबर क्वेश्चन, समासक अंतिम पद प्रधान होइ छै तकरा कहल जाइत अछि तत्पुरुष, कर्मधारय, द्विगु या द्वंद्व। 48 जे समास के अंतिम पद प्रधान होइ छै ओकरा की कहल जाइ छै। 48 के प्रवीण अभी आया है, चलो बहुत अच्छा। समास के जे अंतिम पद प्रधान होइ छै ओकरा कहल जाइ छै तत्पुरुष समास, कथी तत्पुरुष समास। 49 जाहि समाजक जाहि समासक पहिल पद संख्यावाची होइत अछि तकरा की कहल जाइ छै? सबके पता हैत ने। जाहि समासक पहिल पद होइ छै संख्यावाचक, संख्या वाला। जाहि समासक पहिल पद संख्यावाची होइत अछि तकरा की कहल जाइ छै यौ? सबके आबैत हैत ई क्वेश्चन। द्वंद्व, बहुव्रीहि, द्विगु या अव्ययीभाव। जनते छी, सबके पता अछि कि जाहि समास में अहाँके संख्या रहत ओ की भऽ जायत अहाँके द्विगु समास। की की द्विगु। जेना कभी तीनबट्टी, चौबट्टी, है ना, त्रिकोण, तिरंगा, जाहिमे अहाँके संख्या अठन्नी, दुअन्नी, चौअन्नी, जाहिमे संख्या के बोध भऽ रहल अछि अहाँके की भऽ जेतै? द्विगु समास। कथी? द्विगु समास। यानी कि 49 के द राइट आंसर अहाँके भऽ जेतै सी द राइट आंसर। ठीक ने? चलू 50 नंबर क्वेश्चन। संधि के भेद होइत अछि 3, 4, 5 की 6? पुष्पाराज, पुष्पाराज भी है तो मुझे पता नहीं था कि लाइव कितने बजे से आता है। कोई बात नहीं, आज पता हो गया ना, लाइव हम आएंगे कल से 7 बजे से ही लाइव आएंगे, 7 से 8, 8 से 9। ठीक है। संधि के भेद अछि 3, 4, 5 की 6? 50 नंबर क्वेश्चन, अंतिम क्वेश्चन देखियो फटाफट। एक 2019 के छल मॉडल सेट, 2019 के मॉडल सेट में मात्र 50 गो एमसीक्यू क्वेश्चन दै छलै रहे। तो संधि के भेद होइ छै 3 गो, एगो 3 गो, 50 के आंसर ये देखियो की देखियो। ओहिके बाद जे छै अहाँके जे ओहि समय के लघुत्तरीय क्वेश्चन 2019 मॉडल सेट के क्वेश्चन के चित्रवर्मा कन्या के अभिलाषा किया छलिन, ई जानते छियै ने? तऽ राजा चित्रवर्मा के अनेको पत्नी सँ अनेको गुण संपन्न पुत्र छलाह, मुदा हुनका एकोटा कन्या नहि छलिन। एहिके लेल हुनका इच्छा छल एगो जे कन्या होइत रहत रहे, भऽ जाइत रहत, बहुत बढ़िया वाला बात रहै कन। तऽ हुनका एकटा कन्या के जन्म होइत अछि जकर नाम राखल जाइ छै सीमंतनी। चित्रवर्मा जे आर्यावर्तक राजा छल। चलू देखै छियै, भेल अहाँके खत्म आइ के क्लास। आइ मात्र 50 क्वेश्चन, मुदा काल्हि सँ जे छै अहाँके मैथिली में 100 क्वेश्चन तऽ जरूर देखबाक भेटत। ठीक छै। ई छल अहाँके 2019 के मॉडल सेट जे बिहार बोर्ड के तरफ से जारी कयल गेल। चलू तऽ आइ क्लास केहन लागल? तऽ अहाँ सब तऽ करिश्मा और ममता लेट से जुड़ रहलियै हन अहाँ की। गुड नाइट सर जी। हाँ हाँ, आराम से सो जाओ, पढ़ाई लिखाई तो होता ही रहेगा। इतना लेट से लाइव आई है सर मैं। अच्छा सर मैं लड़की हूँ, लड़का नहीं, जो अब पुष्पाराज बोल दिए। तो कोई बात नहीं सर, आज क्वेश्चन मस्त था जीत। तिरुपति ओके सर जी, दिल को सभी बर्थडे सर जी। करिश्मा बहुत अच्छा, हाँ तो आधा पर से 13 क्वेश्चन से आप आए हैं तो बहुत अच्छा ही रहेगा ना। दिल खुश, चलो बहुत अच्छा सर। कल 2020 का, 2020 का अगर नहीं हुआ होगा तो हम 2020 का लेकर आ जाएंगे। ओके देख लेते हैं। इस बीच में अगर 2020 का मॉडल सेट नहीं करवाए होंगे तो कल का जो लाइव होगा मैथिली का 2020 का रहेगा, अन्यथा उससे आगे, बट कल मैथिली का होगा। Dilkhush happy birthday sir, thank you Dilkhush. Chandrakala अच्छा लगा गुरु क्लास गुरु जी, बहुत बढ़िया बहुत बढ़िया। गुलनाज प्रवीण ओके गुरु जी, कतऽ रहिए यौ गुलनाज प्रवीण? क्लास अंतिम छल तखन एलहुँ हन अहाँ। चलू तऽ क्लास के हम समाप्त कर रहल छी, मिलै छी काल्हि अहाँ सबसँ एकटा नया क्लास के साथ। ठीक छै, तऽ सबके जय श्री राम, राधे राधे, शुभ रात्रि। Pushpa happy birthday sir ji, thank you Pushpa, चलो बहुत बढ़िया। Good Manish good night sir ji, सोने जा रहा हूँ, बाय बाय। हाँ तू तो सोएगा ही सोएगा। चलो गुरुशंकर गुड नाइट सर जी, सबके शुभ रात्रि, गुड नाइट। मिले छी काल्हि एगो नया क्लास के साथ। शुभ रात्रि, जय हिंद, जय भारत।